ई समझै छै कि ई मियाँ टोल छै, एहिमे के केकरा वोट देतै नहि देतै, सब सोचै छै कि ललटेने छापके। सरकारके तरफसँ फैसिलिटी तऽ भेटै है, एहिठामके नेता जे छै से ओ अहाँके विरोध ऊपरसँ नहि अइ, विरोध स्थानीय जन स्थान नीचा नीचा स्तरके जे नेता छै हुनकासँ हमरा आक्रोश छै। ऊपर ऊपर जे छथि ओ बड़ी नीक लोक छथि, ओ सारा फैसिलिटी हमरा सबके भेटैए। रामप्रीत मंडल, सुमन महासेठ आ गुलाब यादव, तऽ ताहिमे सबसँ उपयुक्त के बुझना जाइ छै? एकर बाद बात कहब, हम केकरो नहि चिन्है छियै, हम गुलाब बाबूके चिन्है छियै, हम गुलाब यादव बाबू छै ने हुनका चिन्है छियै। नमस्कार मिथिला, मतदाताक मोनक बातके लऽ कऽ हमरा सब अलग अलग लोकसभाके अलग अलग क्षेत्रमे जा रहल छी। ओहिठुनका जे मतदाता सब छथि तिनका लोकनिक जे मोनक बात छै से हमरा सब जानबाक कोशिश कऽ रहल छी। अलग अलग लोकसभाके अलग अलग गाँव लगातार हमसभ भ्रमणशील छी आओर एखन पूर्णियाके बाद झंझारपुर एकटा हॉट सीट बनल छै। मामला त्रिकोणीय छै आओर त्रिकोणीय एहि दुआरे जे सत्ताधारी जे एखन दल छै एन डी ए ताहिके एहिठामसँ सांसद आओर पुनः एक बेर प्रत्याशी रामप्रीत मण्डल दऽ रहल छथिन, जिनका प्रति एकटा जनाक्रोश छै। ओ जतऽ जतऽ जा रहल छथि लोकक सङ्ग, लोकक बीच, जनताके बीच, मतदाताके बीच, ताहिठाम हुनका भारी आक्रोश झेलऽ पड़ै छनि। तऽ दोसर दिस इंडिया ब्लॉक अर्थात जे महागठबंधनवला जे जगह छलै ताहिमे गुलाब यादवके पहिले आश्वासन भेटैत छनि जे अहाँ जाउ, तैयारी करू, आओर अन्तिम समयमे हुनकर टिकट काटि कऽ सुमन महासेठके टिकट देल जाइ छनि। जे बात गुलाब यादवके आरोप छनि जे हमरा आश्वासन दऽ कऽ टिकट ककरो आओर दऽ देल गेलै। गुलाब यादव एहिठाम बहुजन समाज पार्टीसँ अपन उम्मीदवारी दऽ रहल छथिन। तऽ कुल मिला कऽ जे महागठबंधन या कही राजद, राजद जे समीकरणके लऽ कऽ, एम वाई समीकरणके लऽ कऽ, अर्थात जे अहाँके मुस्लिम आओर यादव समीकरणके लऽ कऽ जे चुनाव जीतैत एलैए या कोर जे वोटर छै ताहिमे कतहु ने कतहु सेंधमारी भऽ रहल छै। सेंधमारी ई भऽ रहल छै जे सुमन महासेठके जे बैकग्राउंड रहलनि हेँ, ई जगजियार छै जे ओ कोन बैकग्राउंडसँ अबैत छथि। ताहिमे ई सवाल उठैत छै कि यादव हुनका वोट करथिन वा नहि करथिन, जे एहिठुनका मतदाता छथि। ओहिके बाद फेर दोसर चीज अबैत छै जे मुस्लिम जे एहिठुनका जे हमर भाइ सब छथि ओ लोकनि एहि बेर की करऽ जा रहल छथिन झंझारपुर लोकसभामे। तैँ हमरा सब एकटा मुस्लिम बस्तीमे जे सम्प्रति कोइलख जे पंचायत छै ताहिके ई एकटा इलाका छै, एकटा गाँव छै, तुलसीपट्टी जगहके नाम छै, आओर बहुत रास हमर भाइ बन्धु सब छथि, तिनका सबसँ बातचीत करबाक कोशिश करबनि। की अपनेके शुभ नाम भेलै? हमर नाम भेल सर मोहम्मद शहाबुद्दीन। अच्छा, तऽ शहाबुद्दीन पछिला जे 5 साल रहलै शहाबुद्दीन जी, तऽ ताहिमे अपन सांसद जे अहाँ सभक छथि तिनका कहियो देखबो केलियनि? कहियो नहि सर देखलियै, कहियो नहि देखलियै, आ एखनो इलेक्शनोके टाइम छै तैयो नहि देख रहल छियै। अच्छा, तऽ एहि इलेक्शनमे अहाँ सब की, चूँकि हम पहिले कहलहुँ हेँ जे ई कोर वोटर जे महागठबंधनके जे एम वाई समीकरणसँ जीतैत एलैए, तऽ ताहिमे एहिबेर अहाँ सब की करऽ जा रहल छी, ककरा अपन सांसदके रूपमे? सबसँ नीक हमरा सबके बुझायल गुलाब यादव जी कैंडिडेट लोकके छथि, हर हमेशा भेटै हइ, लोकके सब चीजसँ सुविधो दै हइ। नहियो छलैए तैयो लोक जाइ छलैए हुनका लग तऽ ओ किछु ने किछु मदति करिते छलैए। हमरा सबके नजरिमे एक नम्बर कैंडिडेट अइ। मतलब गुलाब, देखियौ गुलाब यादव प्रतिनिधिके रूपमे तऽ पछिला 2 सालमे बहुत एक्टिवली जे छै से एहिठाम अयला है, चाहे बेटीके जिला परिषद अध्यक्ष बनेनाइ या फेर पत्नीके जे पंचायती स्तरके जे विधान पार्षद छै से बनेनाइ। तऽ गुलाब यादव किया? लोकके नेता छै, नीक नेता छै, हमरा सबके नजरिमे ओ नीक नेता छै। ओ हर टाइम लोकके आसपासमे लोकके दुःख दर्दमे ओ ठाढ़ रहै छै। मतलब लेकिन अहाँ सबके जे परम्परागत जगह छै ताहि हिसाबसँ तऽ अहाँ सबके उम्मीदवार सुमन महासेठ हेबाक चाही। हुनका कहियो हुनको से नहि कहियो दुआ सलाममे नहि जीना पहचानी, नहि कहियो देखलियै नहि हुनका, हमरा सबके कहियो एरियामे नहि भेट भेला। नॉमिनेशनो भेलैए तऽ हमरा सबके कोनो खोज पुछारी नहि होइ यौ, हमसब जेबै ओतऽ की बुझलियै। तऽ एहि लऽ कऽ हमसब मन मना लेलियैए कि हमसब एहिबेर गुलाब यादवके वोट देबै। हाथी छाप पर। देखियौ, वोट अहाँ किनका देबनि ई अहाँके व्यक्तिगत बात अइ, यहाँ सब ई हम अहाँके नहि कहै लए एलहुँ हँ। ठीक छै, हम ई जरूर पूछब जे तीनू उम्मीदवारमे अपने की शुभ नाम भेलै? हमर तऽ वएह छै कि मतलब जे एकटा अहाँके नाम की अइ? गुलाब जात सब सफीजुल, मोहम्मद सफीजुल। तऽ मोहम्मद सफीजुल, एकटा चीज अहाँ कहू जे सफीजुल जी, अहाँ सांसदके रूपमे जे 3टा एहिठामसँ उम्मीदवार छथि, रामप्रीत मंडल, सुमन महासेठ आ गुलाब यादव, तऽ ताहिमे सबसँ उपयुक्त के बुझना जाइ छै? एकर बाद बात कहब, हम केकरो नहि चिन्है छियै, हम गुलाब बाबूके चिन्है छियै। गुलाब यादव बाबू छै ने, हुनका चिन्है छियै, हुनका वोट देबै हम। कोइ बाबू नहि छै, ओकरा नहि देबै हम। दुनिया कोइ छै, हुनका देबै। ओ हुनका बहुत नीक आदमी, हमरा बहुत नीक आदमी छै। कोन हिसाबसँ नीक आदमी अहाँके बुझाइ? हम जानै छियै हुनका, बहुत नीक आदमी छै ओ। ओ सब की की कारण छै जे मतलब अहाँके ई लगैए जे गुलाब यादव औता तऽ फेर ओ दोसर जे नेता सब छथिन तिनका जेना बदलि नहि जेता ओ? नहि, हम अच्छा किछु करै नहि, लेकिन हम जब हमरा नजरमे बहुत नीक आदमी छै, हम हुनके वोट देबै। आब अहाँ वोट किनका देबनि ओ अहाँ दियौ। ओहिसँ हम उम्मीदवार, हम उम्मीदवारके बारेमे पूछि रहल छी जे तीनू उम्मीदवारमे जे छै से कोन अहाँके सांसद जे छै रामप्रीत मंडल, हुनका 5 सालमे देखलियनि कहियो? हम तऽ चिन्हबो नहि करलियै ओकरा, हुनका हम चिन्हबो करलियै, हिनका चिन्है छियै हम। चेहरा कहियो नहि। हँ, तऽ केना हम सर कहि दियौ? श्रीमान, अपने की नाम छै? कने एम्हर अबियौ। अपने की शुभ नाम भेल? और रहमान। तऽ रहमान जी, 5 सालके जे कार्यप्रणाली रहलनि अहाँके जे सांसद छथि, चूँकि प्रधानमंत्री देश स्तरके निर्णय लै छथिन, लेकिन क्षेत्रके जे विकास होइ छै, स्थानीय जनप्रतिनिधि छथिन, ई हुनकर जिम्मेदारी छनि जे हमर क्षेत्रमे कोन समस्या छै, क्षेत्रके लोकके कतऽ विकासके आवश्यकता छै, तऽ ई ओहिके लेल सांसद बनैत छथिन। तऽ सांसद जे अपना सभक रहला है एहि एरियाके, तिनका 5 सालमे कहियो देखलियनि अपना इलाकामे? सर, हमरा सबके गाँवमे तऽ आज तक कोइ सांसद नहि अयला आ न कोइ विधायक अयला। मतलब तुलसी पट्टीमे केओ नहि? अभी कोइ नहि आबै छै, क्योंकि ई समझै छै कि ई मियाँ टोल छै, एहिमे के केकरा वोट देतै नहि देतै, सब सोचै छै कि ललटेने छापके देतै। यही सब विचार सबके मनमे होइत होइ। तऽ हम स्पष्ट कहै छी अहाँके कि जो भी लोग, जो भी नेता बनैया, ओ कमसँ कम हमरो सब पर ध्यान दै कि तुलसियो पट्टीमे छोटा मोटा टोल है, 100-150 घर के बस्ती है, तो कम से कम ओतौ आकर के एक बार देखे, समाज के जरा हाल समाचार पूछे, जरा मेल मिलाप करे। से ककरो कोई नेता कभी नहीं आबैया, चाहे वो एम एल ए हो या विधायक हो, कोई भी, मतलब एम पी हो, कोई भी हो। तऽ हमरा सब केकरा देबै? अहाँ एखने एखने एकटा शिकायत अहाँ केलहुँ हेँ जे अहाँ ओहिठाम केओ सांसद नहि अबै छथि, केओ विधायक नहि अबै छथि। अच्छा, हँ जी, अच्छा, एक ठीक, हम मानलहुँ अहाँके दुख दर्द जे छै से मुखिया जी अथी करै छथि। तऽ ई जे एकटा जनरल परसेप्शन जे अहाँ कहलहुँ, हालाँकि शुरुआतो हम उएहसँ केलियै जे एखन तक जे परम्परागत राजदके जे वोट रहलै ओ एम वाई समीकरण, लालू जी कहै छलखिन हेँ जे एम वाई समीकरण हमर जे छै से कोर वोटर अइ। अहूँ उएह चीज कहलहुँ हेँ जे लोकके ई लगै छै जे मियाँ टोली छै तऽ एहिठुनका लोक जे छै से सिर्फ राजदेके वोट देतै। तऽ एहन तरहक माइंड सेट किया लोकके मोनमे भऽ गेलै? ई तऽ मतलब कि ओ लोग सोचै, जो नेता बनै छै ओ समझै कि हुनका मनमे किया होइ छै कि मतलब कि मुसलमान छै तऽ हुनके वोट देतै। तऽ ई खरीदला वोट तऽ केकरो नहि है। ई तऽ हमरा सबके मनके बात है, जे हमरा सबके अच्छा लगैए हम लोग वही विचार करै छी। तऽ हमरा सब चाहै छी आब कि एहि बार जो है ने कुछ परिवर्तन हो। अच्छा, परिवर्तन चाही। हँ, परिवर्तन चाहै छी हमरा सब, लेकिन हमरा सबके जनसंख्या एते है कि हम ओकरासँ की करबै, लेकिन जे सहयोग होतै 500-600 वोटसँ जकरा चाहबै ओकरा तऽ हम देबै। विचार करबै एहि मरतबा बैस कऽ हमसब कि हमसब केकरा एहि मरतबा चुनियै, इएह विचार छै हमर। की कहै छलियै अहाँ जे मतलब 1000के आसपास वोटर छियै? हमसब एहिठाम 1000के आसपासमे वोटर छी। 1000के आसपास। मुस्लिम वोटर छी। 81 बूथ नंबर है अपने सबके, 87 88 हमर सबके बूथ नंबर है, लेकिन हमरा सबके कहियो एहिठाम आकर के पूछताछ नहि होइए कोनो। एकटा चीज शाहबुद्दीन जी, एकटा चीज कहू जे केंद्रीय स्तरसँ जे जे फायदा भेट रहल छै से की सब? स्वास्थ्य कार्ड अहाँ सब लग छै? आयुष्मान, आयुष्मान छै? से तऽ छै सर, सरकारके तरफसँ फैसिलिटी तऽ भेटै है। एहिठामके नेता जे छै से ओ अहाँके विरोध ऊपरसँ नहि अइ, विरोध स्थानीय जन स्थान नीचा नीचा स्तरके जे नेता छै हुनकासँ हमरा आक्रोश छै। ऊपर ऊपर जे छथि ओ बड़ी नीक लोक छथि, ओ सारा फैसिलिटी हमरा सबके भेटैए। अच्छा, तऽ मौलवी साहब, एकटा चीज कहू जे ऊपरसँ अहाँ सबके शिकायत नहि अइ, मतलब स्थानीय जनप्रतिनिधि? हाँ, जो मतलब कि स्थानीय M P M L A बनैए, कम से कम ओ सब हमरो सबसे भेंट घाट करे ना कि हाँ अताबुल जी, आपको कोई समस्या है या आप किसके तरफ जा रहे हैं, किसको चाह रहे हैं। कोई छोटो मोटा नेता कोई आवे से ही गाँव के मतलब साफ है निराश देलकै है, निराश देलकै है कि गाँव में कोई छेबे नहीं करे। लेकिन ई नहीं बुझै छै कि हमरा सबके वोट जिम्हर जेतै एके तरफ जेतै, से कोई नहीं बुझै छै। तऽ ई मर्तबा हमलोग ई एकटा ई एकटा बहुत बड़का जे छै से बहुत बड़का एकटा बात छै जे स्थानीय मतदाता के मोनसँ जे चीज, चूँकि हम कहलहुँ हेँ तऽ भऽ सकै छै कने बायस्ड अहाँ सबके लागि सकैए जे ई हम ककरो पक्ष करैत होइए, विपक्ष करैत होइए। ई अपने कहलथि हेँ जे एहिठाम नहि केओ सांसद अबै छथि, नहि केओ विधायक अबै छथि। एकटा जेनरल परसेप्शन लोकके भऽ गेल छै जे मियाँ टोली छै तऽ सबटा लालटेनेके वोट जेतै, तऽ से नहि। हमरा सब स्थानीय जे जनप्रतिनिधि छथि तिनकासँ हमरा सबके शिकायत अइ। ऊपरसँ जे फैसिलिटी छै से हमरा सबके भेट रहल अइ, ऊपरसँ हमरा सब कोनो तरहक नाराजगी नहि छै। अहाँके की नाम भेलै सर? हमर नाम भेलै इजहारुल हक। अच्छा, तऽ हक साहब 5 सालमे अपना सांसदके कहियो देखलियै ने अपना आँखिसँ? कोइ आबे नहि करै छै, कोइ चिन्हबो नहि करै छै, तऽ केना देखबै? नहि चिन्हलियै? नहि चिन्हलियै आइ तक। तऽ अबैवला जे चुनाव छै, एहि चुनावमे कोन कोन चीजके ध्यानमे राखि कऽ जे छै से वोटिंग करबै? कारण एहि दुआरे जे स्थानीय जे समस्या छै ओ स्थानीय जनप्रतिनिधिके हवाले छै, उएह ओहिके ओकर निराकरण करतै, उएह ओहिके लेल काज करतै। तऽ 3 गोटा प्रमुख छथि, चाहे ओ रामप्रीत मण्डल होथि, सुमन महासेठ होथि, गुलाब यादव होथि, ई 3टा प्रमुख लोक छथि। तऽ एहि 3टामे उम्मीदवारक रूपमे जे छै से किनका अपने सब देख रहल छी? अभी जे हम सब कह देब तऽ नीक नहि हेतै, इसलिए टाइम आबे से पता चलतै केकरा नीक हेतै, कोन नीक आदमी छै। एडवांस बोलले से कोइ फायदा नहि छै। तऽ देखियौ, ई एकटा बहुत ई एकटा सचेष्ट जे मतदाता छथि हुनकर बात छनि, आओर हमहूँ सब ई रिवील करै लए नहि कहै छियै जे अहाँ किनका वोट देबनि, किनका वोट नहि देबनि, ई अहाँके व्यक्तिगत बात अइ। लेकिन एहि जगह पर आबि कऽ जे 4-5 गोटासँ हमरा सब बात केलहुँ हेँ से बहुत रिफाइंड हमरा जे चीज भेटल हँ जे वोट किनका देबनि ओ एखन कहि देब तऽ अतिशयोक्ति भऽ जेतै। किछु गोटा कहि रहल छथि जे अमुक व्यक्ति हमरा सब लेल नीक छथि, किछु गोटा कहि रहल छथि जे एकटा जे जेनरल परसेप्शन छै ओहि परसेप्शनके तोड़ि कऽ हमरा सबके विचार करबाक अइ। आओर सबसँ बड़का बात जे जाहि जगहपर एक एकटा वोटसँ जीत आओर हार होइत छै ताहि जगहपर 1000 वोट अइ, आओर हमसब जतऽ वोट करै छियै ओ एकमुश्त वोट जाइत छै। जे जनप्रतिनिधि, जे उम्मीदवार एहि वीडियोके देख रहल छी, एहि वीडियोके कने गौर करबै, कारण एहिमे 2-3 टा चीज बहुत शानदार जे हम ऊपरसँ बहुत प्रसन्न छी। निचला जनप्रतिनिधिसँ नाराजगी अइ, आओर ई मियाँ टोली छियै तऽ तैँ केओ गोटा ई नहि बुझि लियौ जे हमसब कोनो अमुक पार्टी या अमुक नेताके जे छै से बन्धुआ छी। हमहूँ सब चेतन छी, हमरो सबमे चेतना अइ, आओर ओहि चेतनाके प्रयोग कऽ कऽ हमरा सब बदलाव सोचि सकै छियै, अपन नीक बेजाय सोचबाक हमरा सबके अधिकार अइ। तऽ ई एकटा नीक जे छै से हमरा ओपिनियन लागल। बहुत जगह होइ छै जे चीज बायस्ड भऽ जाइ छै, बहुत जगह होइ छै जे एकपक्षीय भऽ जाइत छै, लेकिन एहि जगहपर अयलाके बाद तमाम शिकायतके बाद जे चीज निकलि कऽ एलैए से अहूँ सबके नीक लागत। आओर खास कऽ जनप्रतिनिधि लोकनिके ई चीज सोचबाक चाही जे कुर्सीके उम्र मात्र 5 सालके होइत छै। 4.5 साल अहाँ कतबो मटर गस्ती कऽ लेबै तऽ 5म साल लास्टके 6 मास हिनके लोकनिक शरणमे आबि कऽ जेना आइ माफी मङ्गने फिरै छियै जे ई 5 साल हमरासँ गलती भऽ गेल, अगर अहाँ एक बेरके चेहरा देखेने रहितियै तऽ से चीज नहि कहऽ पड़ैत। लोकतंत्रके उम्र मात्र 5 साल छै, आओर ओहि 5 सालमे केओ गोटा हीरो बनि जाइत छै, आओर जे हीरो नहि बनैत छै तऽ ई जनता तकरा अगिला 5 सालके लेल जीरो बना दैत छै। भेटैत छी फेर हमरा सब कोनो दोसर बस्तीमे, कोनो दोसर ठान, आओर ओहिठामसँ जे मतदाताक मोनक बात छनि से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत छी। बनल रहू मिथिला मिररके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।